की छै गाँव के हाल खबर सब? गाँव के हाल खबर तऽ ठीके है, हमारे हाल खबर बिगड़ि गेल है। कथी तोरा भऽ गेलौ? कथी करियो हम या नहि कहियो, गर्मी जे लग है कते। हमरा तऽ गाँव के नजर बट लगल हौ। कथी नजर? बड़ बढ़िया है छौड़ी सब। छौड़ी सब बड़ बढ़िया है, तू खाली छौड़िए के चक्कर में मरे। एक गोटी बाजार में जाके देखी ना। है हाँ भैया हो, आ तऽ बैठा तऽ कनी। अरे यार फेकुआ। बैठो ना। एकरा कुछो कहबी नहीं तऽ पतिया जेतौ। हाँ। बैठ। हाँ। कथी है तेरी के है, बड़ी छनगर है। यार क्लियर करके बोल ना, क्लीन। तोहर सबके भाषा हम बुझी नहीं छी यार, मूर्ख चपाट जकाँ बात करै छै। बड़ी छनगर है, क्या चुआक है। अरे यार बढ़िया से बोल ना, बात कथी हो, कथी तू कह चाहे छे? भैया। कथी ढहलेल भाषा भैया। के प्रयोग करै छै? बड़ बढ़िया सब है। कथी अरे तोहर नाक दुर्गा बुझबे नहि करै छै उ। अरे कनिका शब्द शब्द नीक प्रयोग कर यार, तू सब तो खत्म जाय रे सब दिन। भैया हम कथी कहै छु, महा सुंदर है। ओ क्यूट। हाँ महा सुंदर है। हे भौजी के छोड़ दे है आ दोसर भौजी लाबि ले। दत यार तोरा सबके लाइफ हो, तोरा सबके लाइफ देखी हमर होते, हमर लाइफ देखी भी तू सब तऽ कंफ्यूज भऽ जेबे। कहाँ कथी करै छ तू? अरे बा रे भरकर हमर पढ़ाई खत्म भेल हुआ, आब देखिए हम सब हमर जे विवाह होती ना। हाँ। तब देखी कते चौक लड़की रहते क्यूट, आ देखी दान दहेज कते देते, कते सुंदर रहते, पढ़ल लिखल रहते, आ तब देखी हमर लाइफ स्टाइल। तू सब ई कहता तू सब छै अंगूठा छाप। हमरा तऽ नहि पढ़ल। तो तोरा सबके लड़की हतो सुंदर कतऽ से? ओहो बात तऽ ठीके कहै छै। खराब बात कहब हम कैला कहबो? पहिले तऽ बकवास तोरा करै से छलै। हाँ तोहर बाबू कते पढ़ाबे लिखाबे लागी, अभी हमरे जरे तू रहिते। हाँ। आ ये छोरा के बच। ये हमरा ये हाथ बिगाड़ देलकै। यार, हो तू या हम ही या हम ही। अरे फेकुआ। हाँ। एगो बात तोरा हम कहै छियौ, तू सब केना जीवी छी रे जिंदगी? ए बेचुआ तू केना जीवी छी रे? घर में खाइ छै घूमैत रहै छै, खाइ काम में छियै, कथी? घूमै छियै, गोली गोली खेलै छियै। जे गधा से बड़का भऽ गेलै, छौड़ी तोरा से छोट गधा है, से गधा पर देखै छी लोरी सिलौटी लादि के लोग सब बेच लै छै, 500 1000 कमा लै छै, आ तू सब तऽ गधो से खत्म छै। हे छोटका छोटका छोरा संग खेलैत रहै छै। आ देखिए काम ये। करैत रहै छै। बियाह जे हमर होती ना। हाँ। तऽ तोरा सबके लऽ जेबो बरियाती, चल ही पड़तौ। हे कैला तऽ नेत प्यानी होइ छौ। कहिया हेतौ? आब बहुत जल्दी होते, बहुत जल्दी। बात खास भऽ गेली, सब चीज मतलब फाइनल भऽ गेली। हे, तीन गो ट्रैक्टरे मंगैने है। हाँ, तीन गो ट्रैक्टर? सिर्फ सामान लादे लागी। हे हम अगुलका में चढ़बो। रे तऽ उ तऽ ओहि पर तऽ सामान रहती, तोरा सबके लागी चार चक्का सोमो रहती, सोमो सोमे में बैठा के लऽ जेबू की? सोमो केकरा कहै छै? सोमवार मंगलवार बुध। हे मंगल दिन। रे गधा। ये सोम दिन बियाह हेतै? हाँ। गधा तू महागधा रे। सोमो टाटा गाड़ी के नाम है, बोलेरो सोमो टाटा स्कॉर्पियो। ये ये तो सोम मंगल बुध बृहस्पति के दुर्गा रहा नहीं तर तो मालूम हो तोरा सब जोरे जे बैठी छी ना हम। हाँ। तो हमरा अपने आप के घिन लगैत रही। कते पढ़ल छौ? हाँ। हाँ। आइए। आइए हे आइए पढ़ै छी तऽ आइ अखनी अखनी तऽ बैठल छी आइ के तऽ आइए कथी केना पढ़ै पढ़ै आइए? काल्हि ओ काल्हि गॉड। पढ़ै छी, काल्हि काल्हि नहि पढ़ी, आइए पढ़ै छी, काल्हि नहि पढ़बी? Shut up! बेवकूफ नहीं तर रे, आइए के मतलब ई आइए ना आइए होइ छै, क्लास के नाम होइ छै आइए। होइ छै। नहीं बा आइए। कते झूठ बजे। नहीं यार तोरा सब जोरे हे। बात करना है बेकार। आइए काल्हिो पढ़, आइए केना पढ़िया, काल्हिो पढ़, आइयो पढ़िया कहली काल्हिो ना पढ़। मूर्ख के दूगो रुपया दे दी लेकिन बुद्धि न दी, तो महामूर्ख से तू सब, तोरा सबसे बात करना है बेकार है। देखिए हम कह दे छियौ बाराती चलबे करी हम अपना तरफ से, तब हमर कनिया के देखी कते सुंदर है। देखेबे करबै। पढ़ल लिखल छी ना रे, तऽ पढ़ले लिखले होते ना। हँ, तऽ कहै छै आइए पढ़ल छी। बेवकूफ सब नहीं तो वाह। हे, हे, ओकरा से पढ़ल छै तब ने आओर छी। हे तऽ नहि छै पढ़ल। काल्हिओ पढ़ै छी ने। काल्हिो पढ़ै आ उ छी। कहै छै आइए। आ उ कहै छै आइए पढ़ै छी, आइए पढ़ै छी, काल्हि के पढ़तै, परसू के के पढ़तै? पढ़तै? एके दिन पढ़ला से हेतै? पढ़ला से हेतै तऽ आइए। मूर्ख है। आ देखी ने घर वाले नीचे नहि हेतै, कहै छै आइए पढ़बै। हे निको हेतै ने तऽ भदुआ लागि जाब हम तू। हँ। कते नीक अचार बनेले हमर साउस। आके खा लै छी आइ लेल कऽ। बाप रे बाप, कते सुंदर है बनैले। हे, आगे संस्कार नाम के चीज नहीं है, ढह लेबी बैठ बहलोल नहीं तर माय होते बने से अचार बने हाँ अचार के झूठ कर लिए। झूठ नहीं कहलिए। बदतमीज नहीं तर झूठ कहाँ कहलिए? अरे किस्मत हमर फूटल है जहाँ से बियाह भऽ गेल हमरा मूर्ख चपाट से। बाप बता ये संस्कार देना है ढहली एलो नहीं तर। चुप। हे, एके झापड़ मारे तो मुँह लाल कर देबो। ले ले खो। हे भगवान। हे हे ढहले बाक हमरा खाते जो। कैला हे। कैला हम ये जे धारे हम कथि तोहर मतारी ये धगेलो कथि करे ये झूठ करे लागी। खाए लागी। खाए लागी खाली खाही आबि जो और तोरा कोनो बुद्धि ना। नहीं। मूर्ख नहीं तर। लू खाओ मन ठंडा है। ए भगवान कथी लागी तू हमरा एते बड़का सपना देखाइला? की की सोचने रही हम हमरो बियाह होइत, जेना हम पढ़ल लिखल छी ओहने पढ़ल लिखल हमर परिवार रहत, नीक से रहब, धिया पुता होइत ओहो पढ़ल लिखल होइत। ई कोन हम हैं? लू ना। देखै छी चप्पल? ऊ चप्पल गोड़ में देखै छी चप्पल? लोग हाथ में जे नहीं ई चप्पल लाल है तेने तोहर मुंह लाल कर देबू मारते मारते। आ कोनो बाप ना बतातो। हमर लाल करे से पहले अपने लाल करू ना निको लागत देखऽ में। हे भगवान एकरा पर तऽ कोनो असरे न पड़े। पढ़ी कनी कनी ऊ चप्पल सही मारू ना अपना गाल पर उज्जर हो जाता लाल। किस्मत गरीब हमर फूटल नसीब हमर, किस्मत गरीब हमर फूटल नसीब हमर, तू ही छी बर्बादी के खजाना है। सुन मौगी गे पागल कहैया है जमाना, सुन ढाल गे पागल कहैया जमान। ए भगवान से गरुआ रे पागल कहै छौ जमाना। गरुआ रे देख ठेकुआ। हाँ। हमरा तू खाओ पर तू सब नमक नहीं। कते बढ़िया तो है। देख छोरा कह दे छियो, कह दे छियो हमरा तू खाओ पर तू सब नमक छिया रखले तो छी। आइए पर हे, बदतमीज। हाँ, बढ़िया, हाँ, हाँ। रे ठेकुआ रे। आँख दे बैठे लिए। हाँ, बढ़िया। आँख में। हाँ। हमरा जीतिए। ये एक राती हमरा इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचिस तू मगी। आय जहले तू मूर्ख से बोले तो हमरा मूर्ख तो हमर की की सपना रहे। गाय पर लगा हम कह दे छियो। हम चल जाय छी घर में ले। ए, ए, तू सब कतले गेले हमरा घरे? कते बढ़िया है, केला रिसा आबै छै भौजी। हाँ, की कहियो भाई? कथी कहबै? किस्मत हमर। बा ओइ दिन तक ताक भरक, हाँ, ताक भरक हाँ। करलियै। चल, देख ली रे। कते बढ़िया हेतै। अरे हम सोचने रहियै कि हम जेना पढ़ल छी ओहने पढ़ल लिखल हमरा लड़की हाँ। मिलत, हाँ। ओहने संस्कारी मिलत, ओहने सुंदर मिलत। ई तऽ पूरे पूरे गांव से ढहल है। हाँ, न एहिमे पढ़ल है, लिखऽ के न चाही लिखल। ने, एहिमे लिखऽ के होबक चाही ने। किस्मत हमर फूटि गेल। आ कहै छलियै आइये पढ़ल हाँ, छी। आइये देखी। पढ़ल छी। आब भेलै केहन ढहल भाई, छी। हम मान गेलियौ पढ़ला लिखला से नसीब नहीं बनै छै, नसीब ऊपर वाला ले। हाँ। ई बात आइ हम बुझ गेलियौ। आ तू सब जे हमरा कहे से एकदम सही बात है, जे रहतू तकदीर में उहे होतू। हाँ। हे। बाप रे, तू दिन कते बढ़िया कह दिले। बाप रे, सबसे नंबर 1 है तो हमरे बो। हाँ। भाई, से नंबर हमर वन। भूल रहे, भूल रहे हमर। कहियो कहियो काल कथी कहै छै लेल तोहरा फंसुरो के बात सही निकले है। हाँ, हाँ। हाँ। मान गेलियो फेकुआ, मान गेलियो। तू सब एकदम सही छै, तू सब पढ़ले लिखले नहीं, उ नीके कैले। अभी जे हमरा भऽ गेलै ओहि हिसाब से कहै छियै, ओना मूर्ख आदमी बढ़िया नहीं होइ छै। हौ भैया, भौजी के कतला घर पठा देलही। तऽ कथी करी ओकरा कहता? हे, कनी- तोरा सब हमे अपन लज्जा फेस के औरो अथी के लज्जित करू? नहीं, नहीं, ओनम से नहीं कनी होतै। चाय जे पी लेतियै भौजी सुन हाथ। भाई, हाँ। गाँव में जाइ छै, हाँ। आ कोइ संग तू सब तऽ हमरा जोरे रहै छै तऽ लोक तऽ कहैत होतौ कि रे तू असगरवा जोरे रहै छै तऽ असगरवा बियाह करके तऽ घर वाली केना होतै। हाँ। भाई हमर इज्जत तोरा सबके हाथ। नहीं नहीं। तू सब झूठो फूसे के गई ए। हाँ। रे जतबे असगरवा पढ़ल होइ छै 3-4 क्लास बेसी ओकर घर बारी पढ़ल। एना कऽ कऽ के धीरे धीरे हमरा भाई इज्जत के छोड़ है गोर लगै छी है। पार्टी देबू फेकुआ, पार्टी देबू हम। पार्टी? हाँ। दिया दिया ना ए, सब दिन पैसा सब दिन? हाँ उठा दे। हाँ भऽ जेतै भैया। होती ना? हाँ। एना कर साँझ में मिली छियो। नहीं कनी मंदाना एडवांस। हाँ। हे यार तो भैया साँझ में हम दूंगा, हमरा में विश्वास ना हो। भैया विश्वास ना हो। आ नहीं दीदी भैया तो सब लग बोल देबो। ए ठकुआ तोरे क्रिया तू मर जाए। हमर क्रिया केना खेबी? हम क्रिया खाइ हे बचुआ के क्रिया खो। हाँ बेचुआ तोरे क्रिया खाइ छियो। तब तो गए अभी। रे तोरा दुनू के क्रिया खाइ छियो। हाँ हाँ तब ठीक छै। बुझले ना तू दुनू मर जाए। हाँ तू दुनू के मर जाए। नहीं हम के मर जाए तो पार्टी केकरा कब राखते अभी तक? उहे ना ओहि दुआरे के जो हम क्रिया खाइ छी कि आइ साँझ तोरा पार्टी देबो ई ई बात। क्या बजे भैया? साँझ में देबौ। साँझ कखन होइ छै? हे यार जो रौदा रौदा डूबि जेतै तब अन्हार के कनी। हे तऽ आइ भात नहि खेबै हमरा सब। जो जो हम ना खाइए जो। बुझली ने भात नहीं खाबै। हाँ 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 ठीक है जो जो आ यार बिसरा है ने? रे नहीं बिसरा बुझो ना केना करके हम अपना घर के इज्जत छपू, केना करियै, केना हमरा गांव में इज्जत बचतै। साला हम ई पढ़ लिख के ये मौगी के एकरा हम या तो सुधार के छोड़बै या तो एकरा आइए से भगा के छोड़बै। रुक ए ए कतऽ छियै? ए मर ए बैठ ए बैठ। देखी ई संस्कार हमरा सबके घर के नहीं, हमरा मजबूर भऽ के तोरा रे आगे कहे पड़ी। ई कहता तू हमरे लागी रहे बनल ई मूर्ख चपाट आदमी। आय तो ओहिमे हमर कोन गलती है? भगवान के जोड़ी रहे बना देलकै। सुन भगवान के जोड़ी रहे छै बना देलकै। भगवान कथी है? भगवान रहे छै भरि दिन भरि राति सुतल रहै छै, घसि देलक घसि देलक आ नीचा वाला भोगित रह। लेकिन हम ओहन आदमी नहीं छी, हम आगे कहि दै छी या तऽ यहाँ सुधरू या तऽ घर से निकलू। सुनू ना हे हम घर से नहीं निकलबे। तऽ सुधरि जाउ। रहे धीरे धीरे सुधरि। धीरे धीरे ना हमरा 1 महीना के भीतर में यहाँ के चाल ढाल रंग रूप सब चेंज चाहिए। ई देखी तो लोग की कहते? केस है? हाँ केस के ना करू। आई साँझ में हमरा जोड़े चलू ब्यूटी पार्लर में चलू। हाँ हाँ मम्मी अब बहुत दिन से पहले जे तोरा मम्मी के तमी देखले तो मम्मी के नाम ले तो मम्मी कहै छै। मम्मी के अर्थ बुझै छी? मूर्ख चपाट आदमी। कहले कथी है? हे हम क्रिया खाइ छी अहाँ के क्रिया हम अहीं जेने रखबै तेने हम रहबै जेने। हाँ तो सुन लोक जे अबै छै घर में तो ओकरा प्रणाम पाती करे पड़ी है। सुन ई पढ़ल लिखल के संस्कार है, प्रणाम पाती करे पड़ी है घर में। स्कूल हम नहीं कहियो गेलियै। सुन ना हम तोरा पढ़ा देबो, तोरा नाम लिखा देबो। हाँ। नाम सिखा देबो, गांव के नाम सिखा देबो, अक्षर चिन्हे के सिखा देबो, लेकिन हमर बात उतरबे तब। आइ देखी तो तोरा सामने में ठेकुआ बेचुआ मूर्ख है केते हमरा लज्जित कैलक तोरा सामने में। तोरा सामने में कोई तोरा घर वाला के लज्जित कर दी निक लगतो? हम अपने एते पढ़ल लिखल छियै तू मूर्ख छे। कतौ जेबे हमरा जोरे तऽ हम साइन करबे तू हे अंगूठा छाप लगेबे। अबै छली के सब बिसर जो दांत निकाले तो कह दै छियौ इहे चाल ढाल चेंज कर आ नहीं तो अपन सामान तामान ले आ 9 2 11 हो। कहिया से ट्यूशन पढ़बे तऽ? हम तोरा पढ़ा देबो धीरे धीरे, लेकिन घर के पहले सब जई अचार माई बनेने है केते बढ़िया से उ अचार के तो जूठ कर देलिए। अब हमर बाबू के ना खते कर कुटुम तो तोहर जूठ खते। ई सब नहीं बढ़िया बात होइ छै। अहाँ के मतारी सिखाबक जाय अहाँ के माय या बाप हो जाय केहन छला तऽ ई नीक चीज सब न सिखेने है आ नहीं पढ़ेने लिखेने है। आइ के जमाना में मूर्ख आदमी के कोनो मोल न है, मूर्ख आदमी डेग डेग पर ठोकर खाइ छै। आइ के जमाना में लोग नहीं पढ़ते। देखी तो सब जाति में शिक्षित है आ यहाँ के बाप मतारी केहन रहे जे नहीं पढ़ल लिखल। बकरी चराबै छी सब दिन। आ हम चाहे छी कि हम अपनो धिया पुता के बकरी चराउ। अहाँ चाहे छी कि अहाँ जे डाँट खाइ छी अहूँके धिया पुता डाँट खाए? हाँ एहि दुआरे अहाँके सुधरे पड़तै, नीक बोली वचन सीखऽ पड़तै। हम जे कहब ताहि रास्ता पर चले पड़त। ठीक है? ठीक है हमरा तौलिया आ साबुन ले लिअ, कल पर हम जाइ छी नहाय। गमछा वाला? हाँ, गमछा वाला।